फुदना फुदनी सब। नजरिया लीजिए, आँख का जरिया लीजिए। आहाहाहा। आइए सुहागिन महिला के लिए आए लीजिए, सिंदूर लीजिए। अरे एकदम लाल लाल सिंदूर है, सूखा सिंदूर है। अरे रंग बिरंग के पीपा सिंदूर लीजिए, चाहे लाल सिंदूर लीजिए। आए आंख पर लगाने वाला चमकी लीजिए। आए देखिए, अरे बउआ नूनू के लिए आए गाड़ी लीजिए। आइए आइए आए आए, चाय छानने वाला लीजिए, चाय छानने। आइए रंग बिरंग के सामान साइकिल पे लेके आ गया, आ गया आपका भाई आ गया। आइए आइए हमारे साइकिल के पास आइए, आइए लीजिए, आज डर लीजिए बउआ के लिए। आहा, कहलियो की क्या बात है, बताइए ना। की दीदी नजरिया बउआ ला लिअ ना। हाय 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 हाय, बड़ नीक छै नजरिया। अरे ए, ए, लाली लगा के कहाँ जाता बारू हो? बड़ सुंदर छै, ला लिअ ना। ओने बउआ ओने अहाँ ओने जाउ। अरे इस साइड से आइए, अरे इस साइड से आइए, सब दिखा देते हैं क्या सब चाहिए। अरे साइकिल में नहीं भिड़िए, नहीं तो डोल जाएगा, हिल जाएगा और पटाख सन गिर जाएगा और सबटा सिंदूर उझला जाएगा। अरे हट के बात कर दिए। ए, तऽ सिन्दूर तऽ सिन्दूर उझला तऽ चाहे यौ, कुछो ओकरा छूतै ई नहि तऽ मोती फेर केना केना दै छै यौ? ई मोती आहाहाहा। अरे हर एक माल 10 रुपया, 10 रुपया लीजिए लीजिए। आ ई मिरचाई कथी ला टांगले छियै? नजर आहाहाहा, नजरिया है नजरिया, यही मिर्चाई देख के तो पेड़े से दुनिया नजर दुनिया नहीं सब लगे भागता है। है। गल्ला मे हाँ। पेड़े छै। नजर नहीं लगे ई पेड़े से। अरे कोई नहीं नजर लगाएगा, जो आंख के कारा रहेगा वो अपने आप भाग जाएगा। ये आइए कनिया ई लेबै। लऽ लिअ ने बौआ के, बढ़िआँ लागत। ओ हम अपना ला पेरब। गोरकी मोगी लाली लगा के कहाँ जाते, कहाँ जाए छलो लाली लगा के? तऽ हम कहीं जाइ छली तऽ अपन देखली बेचै छै तऽ हम खरीदे लायल, तऽ आब अहाँके अरे की मतलब तोरी छै? यो लटकेना वाला एने। हट रहो। मारे सा बढ़िआँ जतिया। एक नंबर में चेबुल लगेगा हमारे साथ। हमरा से हट के रहो। उधर की करै छी? एने एने। अरे रुकिए ना, अपना जोड़ी बंधन खोज रहे हैं हम। कुमारे बार हैं हम, वो नहीं तो भटकते रहते हैं। हम तो चाहते हैं इससे जोड़ी बंधन लग जाए। बहन जी यौ लगा दीजिए ना इससे जोड़ी बंधन। ओ हमर दियादनी छै, बुझलियै ना? अहाँ फालतू आलतू बात नहि बाजू। ओहो, शादी भेल छै से नहि देखाइ छै अहाँके? मांग फूटल है से नहि देखै घरों छियै वाला अहाँ? ये तो बेटा ये की एतबे गो छै चाहे 5 हाथ के छै, ओहिसे अहाँके कोन मतलब यऽ? नहीं, 5 हाथ में कनी डिस्टर्ब भ जाए थी। हे जाउ यहाँ अरे से। न्यू छुए ते त लिल्टर छूट जाए ते, लिल्टर छुए ई ते त कथी न्यू छूट बोलै जाए। छै गै? एकरा लाला कथी अहाँ केहन आदमी छियै यौ? आहा। सामान बेचै ला आएल कि रोमांस करै ला आएल? अरे हंसता हंसता के हम बेचते हैं सामान। हमरा इधर दिअ, हमरा सामान दिअ। बताइए क्या चाहिए? कहली की? आहा। से ई एगो ललका सिंदूर कनी सा दे दिया। हाँ, हाँ। ई सिंदूर दे त हम कनी यूज क के देखै छियै, आ रंग गोर रंगे वाला। अच्छा, गोर रंगने वाला लीजिएगा। हाँ। पानी है? पानी। लाइए बहन जी, कनी पानी पानी लाबे लाइए। पड़तै। अब तकर बाद दिखाते हैं इसका कमाल। आइए लाइए। अच्छा, रुकू, लाइए रुकू, रुकू, लाइए। रुकू, पानी लेके आबै छी। हाँ हाँ, लाइए। क्या हो जाने मन? है? आय हाय। एकरा मन करै छै बेचै चोरी वाला चोरी सामान छुपके तऽ छुपके बेचबो। मिले करो, मिला करो हमसे। बेचै लए आबै छै सामान तऽ लाइन मारै लए आबै छै। एने सुनियो ना। है? आउ ना। अरे जे लेबै से अहाँके हम फ्रीए में दै ला चाहै छी। हम नहि वन फिर हाँ। लै छी। अरे ई गुरकोना वाला गाड़ी ले। हम की करब गाड़ी लऽ कऽ? बच्चा छी जे खेलब? अरे बच्चा रहू आ नहीं रहू, हाँ, लेकिन छोट खुटी के छी अहाँ, एक नंबर हमरा जोड़ी। हमरा छोड़ू ना, बेच वाली सामान का बेचब, सामान के ई छेड़खानी। मलिया लेब? मलिया, मलिया बौआ सब है तो ओकरा तेल लगाबै ला सुविधा कते रहत। ने दै छियै? अरे 10 रुपया। आइए आइए, 10 रुपया में मलिया है। देखिए, आहा, देखिए, इसमें पाउडरो रख सकते हैं और बबुआ के लगा सकते हैं पाउडर, समझे कि ए, तऽ नहीं? ई फूटि जेतै, कचकारा छै, तुरन्ते फूटि जेतै। अरे और या के रखिएगा टेबुल पर, एको बार नहीं फूटेगा। इस पे जखनते दूसरा भरी का सामान बजाइएगा तो फूटे जाएगा ना। धिया पुता के घर में फूटिए ने जेतै। आहा, कहलहुँ कथी? बियाह तऽ भऽ गेल है, मांग किया तऽ फूटल या? हाँ। क्या गो धिया पुता या? है, अभी हमरा बियाह भेल हँ। ओ, अभी बियाहे भेल? हाँ। हम तऽ यो कहै छी कि लटकेना वाला लिया, पानी लिया। अनलाओ? हाँ। अच्छा अच्छा। नीचा बैठ के की करै छलियै अहाँ? अरे हम इससे बतिया रहे थे, कौन सा सामान लेगी। किया, खड़ा होके दिक्कत होइ छलक से? आहा, खड़ा होके दिक्कत नहीं होता था। तऽ लेकिन हमको कहीं थोड़ा पर्सनल बात था, इसीलिए हम कौन सा पर्सनल बात था? आए है, देखिए, इतना है ना। पानी, पानी बहुत है, कम करो। अरे पानियो हम कम कर दिए। पानी पानी बहुते नहीं है तो आहा दियो। तब देखिए कितना दिया हूँ मैं। आ इसमें देखिए थोड़ा दे देंगे। थोड़ा सा, हाँ। आय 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 आय, लाल हो जा। आहा, कमाल दिखा दे। पीला में लाल देखो, देखो पीला हम डाले आ लाल हो गया। देखिए अच्छा है कि नहीं बहन जी? आए, देखिए लाइए प्यार रंग देते हैं आप। है अपना प्यार में लगा के देखो ना तो हमरा की आहा। मांगे छी। आय हाय हाय। हमरा में है। अल्लाह ले लाल लाली लगा के मगी कहाँ जाय छै गे, होठ में लाली लगा के कथी पढ़ मगी कहाँ जाय छै गे, तोहर ई गोरे मर्दाना गोरे गाल सखिया गेलै। थोड़ा मिस लेतौ गे। ई बेचे ला सामान की ना, ई एकरा सामान ने। आइए ना, आइए ना, गोर लाइए, गोर लाइए हमरा हमारे गोर इस पे रंगल है, रखिए। देखै छियै कते रंगल छै आइए प्यार, हमरा यहाँ पे रखिए, जंगिया पे आपको हम रंग देते हैं, हमारा लल रंग लाल कर देते हैं। अरे श्याम बोलेगा कहाँ से रंगवा के मुझे आया है, एक तो बोल देना पर मेरा जांग नाम। पर किया रखबै पैर? आय। जांग पर किए के रखबै बे? अरे मर्दाबा पूछेगा मौगी कहाँ से रंगवा के तुम आए हो, हम तो अत्य बोल देगा ये से चूनालाल फेरी वाला आया था, चूनालाल फेरी वाला रंग दिया। आय हाय हाय लाली लाली लगा के मौगी जइहा से घर। ई कथी कॉल छै दीदी? हाय हाय देखिए देखिए कितना लल लाल हो गया है। ये मोगी तो छोटका छोटका उंगली है भाई। आय। तो हाइटो तो देखियो कितना का के है। छोटका और का बड़का और कहाँ से ले? लाइए लाइए 20 रुपया लाइए, निकालिए हटाइए। आहा। हाय सिंदूर मांग ली, सिंदूर नहीं देली। अरे सिंदूरो देते हैं, सिंदूरो देते हैं। बोलिए सामान तो कौन सा कलर चाहिए? कलरफुल चाहिए कि फीका कलर चाहिए? कनी कत्थक कलर के दे दिया। हाँ। आ कनी उ चमकी वाला दे दिया। कत्थक लीजिएगा। हाँ। हाँ हाँ देखिए से आपको बहुत मानेगा, कत्थक सिंदूर करिएगा तो। आय हाय ए ललका दे देलिए यौ। अरे यही के कहता है कत्थक। रखिए बहन जी। बेचे आबै छै हैया ना, आलू। बेचे ला चलि जाइ छै गाँव में घूमै। ये कनी आगरा पकड़ू त कनी देखै छै कनी आय लगा हाय। के सिंदूर। चलिए पैसा निकालिए, 20 रुपया लाइए इसका आ 20 रुपया उसका, 40 रुपया निकालिए। ए, तऽ ई कथी छै यौ? हराम के माल छै, लूट लिया लूट लिया। है, बात। अरे हमको हंसाना भी आता है, कनाना भी आता है। हम कना के भेजते हैं कोनो गाय की। ई समझे 20 कि नहीं? रुपया के। हमारे साथ छै। जबरदस्ती नहीं करिए। क्या समझता है? आ लड़की आरी छै, गाड़ी अहाँ के साथ फेरी वाला हूँ जबरदस्ती मैं, कर रहल छियै। आरी गाड़ी फेरी वाला। अरे यहाँ पे एक पर एक सामान देता हूँ, ये नहीं समझिए कि ठग के हम चले जाए मर्दाबा के। ठगे छोट वाला कुटी काम के समझते करै हैं आप। छियै यौ। एक रत्ती सिंदूर एक रत्ती रंग देले त कहलियै 40 रुपया भ गेलै। अरे 40 रुपया नहीं हुआ। देखिए तो इतना ही तिरंगा लेने जाइएगा तो आप दीदी, ई कोनो खरीद हटिया पे जाइएगा तो 40 रुपया आप नहीं। यूज करने के लिए दिए हैं, घर में ले जाने के लिए नहीं दिए, समझे ना? अरे यूज करिए चाहे घर में ले जाइए, हमको उससे कोनो मतलब नहीं रहता है। पैसा हमको दे दीजिए बहन जी, हटाइए। हम पैसा लेबे नहीं कि हम घर पर भूल गए। चलू कल। है, खामोश चलिए लाइए पैसा। कितना कितना नहीं तो नहीं छोड़ेंगे हम। ई बड़ा नहीं जबरदस्ती छोड़ेंगे। करै छै। क्या समझते हैं? हाय मोगी भुटिया या तोरा तखन से कहै छियौ हमरा जोड़ी में फिटिंग करतो, तू सुने नहीं छै। हाय, आ, लगा ले ले भरि मुँह भरि पैर पैर पेरंगा रंग ले ले पैर। हाय, आ तकर बाद तू छिड़िया छै। यौ पहिले अहाँ अपन शीशा में मुंह देखियौ। हाय, क्या कहता है? अरे हमारे शीशा में हम अपने मुंह देखते हैं कखनो घरे पर। ताहि कथी दुआरे लिए, कथी बिलार लिए? नहि तो मुंह लगे ए, बिलार नहि। कथी ले लिए? अरे भाई साहब हट कर आइए। कथी हट कर आइए? पैसा लाइए पैसा। बोले बात करिए ना, कथी का पैसा? ए, कौन है रे? तुम हट कौन कर आइए। है? हमर कन्या है। कौन है कन्या तुम्हारा? कौन है? ई है। ओ ये है कन्या। हाँ। है, एहने मौगी रखता है, एको क्यों? गो बहू के कमा के नहीं देता है रुपया। कथी नहीं देते? अरे सिंदूर ले लिया, पेरंगा ले लिया, घोरबा के आ पैर में लगवा लिया। तो तकर टेस्ट बाद किया है। अरे टेस्ट हम नहीं करने देते हैं किसी को। कैसे नहीं करने? लगा के देखेगा। बात क्या समझता है? आप क्या समझता? सोचे कपार फोड़ देंगे थोड़ा लगे। एको को जा दे दे ई कपार देखिए, फोड़ देखिए, के हिनका देखिए। छोड़ि देबै, एकरा धो के थकुचि देबै बढ़िया। देखिए देखिए भाई साहब, सही देखिए। बोल रहे हैं। अरे सिंदूर चलो, लिया है चलो, भाई चलो। साहब, आपको हम हाथ जोड़ते हैं, हमको पैसा दे दीजिए। पैसा आए नहीं मोगी। दे। कहाँ? आए मोगी, आए। आए मोटकी गए गए धोचिया। मोटकी देबै तऽ तोरा देह में आग लगा देबौ। बोहक पोता नहि तऽ देखिए, टोलकी देखिए, वाला। देखिए, कथी देखिए? हमको बंगा पोता का दिया था। सही है भाई बोल रहे। साहब आप बहू के चैता लीजिए, बहू के चैताइए और कहिए पैसा देने के लिए। पैसा नहीं मिलेगा, हम जा रहे हैं। ठीक है, जाइए भाई साहब, जाइए, निकालिए पहले बाजार तक और बात दिखाते हैं। भाई, मुझे तो सब्सक्राइबर बाबू आप ही सब कहिए तो कोई फेरी वाला आएगा और उसको सामान लेके चला जाएगा, पैसा नहीं दीजिएगा, नहीं दीजिएगा। हाँ, ऐसा नहीं करिए भाई साहब, ऐसा नहीं करिए। कोई फेरी वाला आता है कन 2 रुपया कमाने के लिए, ऐसा काम करिएगा तो फिर कहाँ से अपना परिवार चलाएगा फेरी वाला सब? हाँ, कहाँ से चलाएगा? जैसा गलती ये सब किया है वैसा गलती आप लोग नहीं कीजिएगा। कोई भी फेरी वाला आवे तो उससे पहले तय कर लीजिए कितना रुपया में दे रहा है, आ तकर बाद सामान उठाइए, आप पैसा दे के जाइए। ऐसा काम कभी भी नहीं करिएगा, ऐसे उधारी लेके मंगनी लेके भाग जाइए।